हम मीनू झा अपने लोकनि सबके गोर लगै छी। मैथिली गीतमाला चैनल पर मे सब गोटेके हार्दिक स्वागत करै छी। अहाँ सबसँ साझा कऽ रहल छी एहि वीडियोके माध्यमसँ जे जितियामे जे डाला भरै जाइ छियै ताहिमे सामग्री की सब लगै छै ओ सब जानकारी एहि वीडियोके माध्यमसँ शेयर कऽ रहल छी, तऽ सुनै जाइ जाउ। सबसँ पहिले तऽ डाला बाँसक हेबाक चाही, कारण जे कहै छथिन जे बाँस पूजलासँ वंशक वृद्धि होइ छै, तऽ ताहि दुआरेसँ से डाला जे रखबै ओ बाँसक हेबाक चाही। आ ओहिमे से समयके अनुसार जतेक फल भऽ सकै ओ फल रखबै, जाहिमे 5 रङ्गक फल तऽ अनिवार्य छै। 5 रङ्गक फल राखब आ नारियल राखब। नारियल से जएटा सन्तान हुए ओहि सन्तानक हिसाबसँ नारियल राखब। सन्तान यऽ, बहुत गोटे कहै छथिन कि जे डाला से बेटेटाके नामपर मे भरल जाइ छै, लेकिन एना नहि हेबाक चाही, ई गलत बात भेलै। किएक तऽ एकटा मायके लेल सब सन्तान बराबर रहै छै। जहिना बेटीके जन्म दै छथिन तहिना बेटाके जन्म दै छथिन, दुनूमे कोनो भेदभाव नहि रहै छै। जहिना ओ कोखिमे बेटाके रखै छथिन तहिना बेटियोके रखै छथिन। ताहि दुआरेसँ से बेटा आ बेटीमे कोनो भेदभाव नहि हेबाक चाही। तऽ सन्तान कहैके मतलब जे चाहे जएटा बेटा रहए चाहे जएटा बेटी रहए, सबके नामसँ ओहिमे एकटाके नारियल राखब। कथाके अनुसार से कर्पूरावती 7टा डाला रखै छलखिन, तऽ ओ 7 गो डाला एहि दुआरे रखै छलखिन जे हुनका 7टा सन्तान 7 गो बेटा छलनि हँ। लेकिन अपना सब हमहूँ हमरो 3टा सन्तान अइ, लेकिन हम डाला एकेटा भरै छी आ जएटा सन्तान अछि ओहि तीनूके नामसँ से नारियल रखै छी। तऽ अहूँ सबके जएटा सन्तान हुए तएटा ओहिमे जलवला नारियल, सौंसका नारियल राखब। ओहि नारियलमे रक्षा सूत्र लपेट कऽ राखब, लेकिन ओ रक्षा सूत्र जे जहन लपेटबै, पूरा लऽ कऽ बैसै छै ओ कलावा लोक आ ओहिमे सँ लोक लपेटै छै, तऽ ओ तऽ बड़का टा रहै छै, तऽ ओकरा अपनेसँ नहि तोड़ब, किएक तऽ डाला भरल जाइ छै जितियाके व्रत दिन आ ओहि दिन व्रत रहत, तऽ अपनेसँ कोनो भी चीजके काट छाँट नहि करब, तोड़ब नहि, चाकू नहि छू अपनेसँ। जे केओ लगमे रहतै तिनकासँ से ओ कटाए कऽ तखन ओहिमे से लपेटब अपनेसँ। तऽ जएटा सन्तान रहत तएटा नारियल ओहिमे रक्षा सूत्र लपेट कऽ नारियल राखि देबै, खीरा राखब आ ओकर अलावा जए रङ्गक फल हुए तए रङ्गक फल ओहिमे कऽ राखि देबै, मिठाइ राखि देबै, औँकुरी राखि देबै। औँकुरी केरावक राखब। केराव मतलब जे करिया मटर होइए, जे गाँवमे होइ छै हरियरका करियावला, ओकरा फुलाए कऽ राखब, ओ दऽ देबै, ओकरे कहै छै औँकुरी, केरावक औँकुरी ओ राखब। अरबा चाउर राखब, धोइ कऽ ओ चाउर दऽ देबै, मखाना दऽ देबै, फूल दऽ देबै, पानक पात राखब, सुपारी राखब, जनउ राखब आ झुङ्गनीके पात एगो दऽ देबै। आ डाला जहन भरऽ लागब तऽ ओकरा नीचाँमे बाँसक पात सेहो राखि देबै। बाँसक पात रखैके अर्थ ई रहत जे आब कहबै जे बाँसक पात एहिमे पात लोक किए राखि देतै जहन बाँसक डाला छै, तऽ बाँसक पात एहि दुआरे राखब, एहि कामनासँ राखब जे ओहिना ओहि पातमे देखै छियै एकटा जे बाँसक डण्टी लेबै ताहिमे कएटा 5-7 रङ्गक ओहिमे पात रहै छै, 5-7टा छोट पैघ एहिना सब रङ्गक रहै छै। तऽ एहि कामनासँ राखब जे हे भगवान, हमरो परिवार, हमरो कुल खानदान एहिना ई वंश हमर आगू बढ़ैत रहए, एहि पात जकाँ हरा भरा रहए, एहिना भरल रहए, एहिना पसरल रहए हमर वंश। एहि कामनासँ बाँसक पात राखब ओहि डालामे, ताहिपरसँ सब सामान राखब, मिठाइ राखब। आ जएटा सन्तान, अगर सन्तान सबके नामसँ तऽ डारा नहि राखल जाइ छै, डारा कहल जाइ छै डोरा डोरिके, तऽ बेटा जएटा रहत ओहि बेटाके नामसँ से डोरा डोरि या तऽ रेडीमेड लऽ आनब आ नहि तऽ अपना हाथसँ ललका धागासँ सेहो बनाकऽ ओ डोरा डोरि बनाकऽ डारा ओहिमे कऽ राखि देबै। जनउ तऽ कहबे केलहुँ, सेहो राखि देबै, मिठाइ राखि देबै आ अपन सोहागके लेल से ओहिमे से किछु सोहागक सामान सेहो राखि देबै। सोहागक सामानमे बहुत नहि, 5 रङ्गक नहि भऽ सकए तऽ कमसँ कम एक डिब्बा सिन्दूर आ एगो से टिकलीके पात, एगो बिन्दीके पात ओहिमे कऽ दऽ देबै। भऽ गेलै। कहै लोक कहै छथिन टिकली सिन्दूर अमर रहए, तऽ ओहिके दुआरेसँ से ओ सोहागक नामपर मे राखि देबै। बाँकी तऽ अहाँके मर्जी, अपन अपन मर्जी, जतेक भऽ सकए ततेक राखि देबै। आ किछु दक्षिणा ओहिमे कऽ सेहो राखि देबै, जिनका जतेक भऽ सकए, 11सँ लऽ कऽ आ 21 आ ओहिसँ आगू जतेक, कमसँ कम 11 रुपैआ ओहिमे कऽ राखि देबै। फल सब सबटा कहबे केलहुँ, ई भऽ गेल। ओकर बाद झुङ्गनी पात कहबे केलहुँ, सेहो राखि देबै। आ लल लाल हुए या पियर हुए कपड़ासँ से जे सन्तान लगमे उपस्थित रहथि, चाहे बेटा रहथि चाहे बेटी रहथि, हुनकासँ से ओहि डालाके झपबा देबै पियर कपड़ासँ। आ ई सब करबै जखन पूजा करैके टाइम रहत, ओहिठाम सबटा सामग्री सब सामान ओरियेने रहब आ पूजा करै लए जतऽ बैसब, साँझके टाइम परमे पूजा होइ छै 4 बजेके बाद से पूजा करब। संध्या टाइमके मतलब छै जे 4 बजेके बाद, 12 बजेसँ लऽ कऽ 4 बजे बीचमे किछु अधपहरा रहै छै, तऽ ताहि दुआरेसँ या तऽ सुबहमे लोक करै छै पूजा तऽ 12 बजेसँ पहिले कऽ लेलक, आ नहि तऽ फेर 12सँ 4 देखै छियै जे मन्दिरो सब बन्द रहै छै, तऽ फेर अहाँ 4 बजेके बाद पूजा से करब साँझमे। तऽ ओहीठाम करब जतऽ अपन, अगर घरमे पूजा करब तऽ ओहीठाम डाला भरब भगवान लगमे जतऽ नित दिन पूजा करै छी अपन मन्दिर लगमे। आ नहि जँ बाहर करब तऽ जतऽ बहुत गोटे देखै छियै जे 10-20 महिला लोकनि सब मिलके पण्डितके बजेलथि, कथा तथा सुनलथि, आ पाकड़िके गाछ के अगर छनि किनको सबके सुविधा तऽ ओतऽ जाकऽ से पण्डित बजाकऽ कथा सुनिकऽ पूजा पाठ कऽ कऽ डाला भरिकऽ लऽ जाइ छथि घरेसँ, आ फेर ओ डाला ओहिना भरिकऽ झाँपिकऽ आ भगवान लगमे आनिकऽ राखि दै छथिन। तऽ जिनका सबके जाहि तरहक सुविधा हुए ताहि तरहे करब। अगर घरमे पूजा करै छी तऽ ओहिना साँझके 4 बजेके बाद लेकिन पूजा करब। ई पूजा जे होइ जे छै से साँझके ई पूजा कयल जाइ छै, तऽ ताहि दुआरेसँ साँझमे करब, 4 बजेके बाद शुरू करब, एक डेढ़ घण्टामे तऽ पूजा भऽ जाइ छै। सेटा ओरियान तऽ लोक पहिलहिए केने रहैए, तऽ ओतऽ साँझमे पूजा करब। आ डालाके से साँझमे नहि उसगरल जेतै, उसगरल जेतै भोरमे जखन पारण करैके बेर होइ छै तखन। तऽ ओहिना पूजा पाठ करब, पूजा पाठ कऽ के डालाके उसरगि कऽ आ जे बच्चा केओ लगमे उपस्थित रहथि, चाहे बेटा बेटी जे भी रहथि, हुनकेसँ ओ डालाके उघरवा देबै। उघारि कऽ डाला उसरगि कऽ उघारि कऽ ओहिमे जे जे प्रसादी रहत सब गोटे सब परिवारमे सब गोटे ओ प्रसाद लेब, आ खीरा औंकुरीके अपनो प्रसाद लेब। तकर बाद से चरणामित लऽ कऽ ओ खीरा औंकुरी खा कऽ तकर बाद जे भी भोजन हैत से भोजन करै जाइ जायब, ब्राह्मण भोजन सब करायब। मातृ नवमी रहै छै तऽ मातृ नवमीके ई पारण होइ छै जितिया व्रतके, तऽ ओकर बाद से ब्राह्मण भोजन करा कऽ मातृ नवमीके ओकर बाद से अपन अपन भोजन करै जाइ जायब। ई छल जितियाके डाला भरैके सामग्री की सब लागत ओ जानकारी अहाँ सबसँ साझा केलहुँ। पाबनि खूब नीकसँ सम्पन्न हुए, सभक बाल बच्चा दीर्घायु रहथि। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय जितवाहन।